गदे छोड़ू नहीं कथी है अहाँ पहिले इम्हर आउ ने। जे बाजू ना केना आँखे मुनि देलकी तऽ। रुकू, आँखि बंद केने रहू, अहाँ लए एगो गिफ्ट लायल छियै। ये कथी लेलियै देख दू ना। जाड़ा के गिफ्ट। तऽ देखबी तब ने बुझबै। खोलू आँखि। ये कोन टोपी है? पहिर के तऽ पहिले देखियौ ने कोन टोपी है। हाँ, एक नंबर के हीरोइन लागि रहल छी। सच? एकदम। ये हाँ? एहन टोपी तऽ मर्दाना में रहै छलैया, एहन डिजाइन। मर्दाना में नहि, आब मुगियानियो में अबै छै। कते हमरा मानै छी अहाँ। सब दिन किछु न किछु किछु न किछु किछु न किछु किछु न किछु लेप्चे रहत हमरा लागि। तऽ हमरा मानै छी तऽ हम नहि अहाँके मानब? एक नंबर के हीरोइन लागि रहल छी। एगो बात कहू? कथी? हमरा अहाँके प्रेम में ककरो नजर नहि लगे, बुझलियै? ककरा लगतै नजर? ककरा एते हिम्मत हेतै जे हमरा के प्रेम में नजर लगा जे देतै? धोचियाई लगती तकरा तऽ हम आँखि निकालि के गोली गोली खेलऽ ला धिया पुता के दऽ देबै। चलो, इएह बात रहक चाही। ठीक छै? हाँ, होतै। अबै छी हम। ठीक, बाय। बाय। जाउ ना, जाइ छी रील बनाबऽ टोपी पहिर के। सबके नहीं देखैली तऽ की टोपी पहिर ली अभी के जमाना में। नजर तऽ लागि गेलो ढोलपुर वाली के। बड प्रेम हो न। रुक थम। ये गोरकी बौआ। हाँ भौजी। कहलियै आइ हमरा खसी के मांस खाय के मन करी। अहाँ कहलियै हम ना ला देब। कते खाबी? 1 किलो ल लेब। 1 किलो? हाँ। अभी छी लेके ता। हाँ, पैसा लेब तब ना। पैसा है हमरा संग में तनका मनका। हेती ला दू तब। ठीक। मांस खेते खस्सी कर, अब तोरो सबके चालू भऽ गेलो दिन। हे, हम कह दै छी, अहाँ अपना माय के समझा लू। सब दिन हमरा जोरे बहस करैत रहैया, बुझली? तू समझ कर ना, तू समझ कर अबै तऽ भऽ गेलै ने। हाँ, सबसे बड़का तऽ हम ही गलती कैले छी जे अहाँ से हम शादी कऽ के हम पछताई छी, बुझली? शादी तू कऽ के पछताइ छै कि हमर माय जे पागल है कि कथी थान है कि तोरा जेहन जोरे हमर बियाह करबा देलक? हाँ, ई बात हमरा आगे से मालूम रहलै कि अहाँ के मन में कुछ खोट हब। इह, कुछो कही तो हम ही गलती छी। हे भगवान, बाहर में सत्यनारायण भगवान के पूजा के कथा सुन के आओ आ घर में महाभारत देखै छी दुनू के। आगे दुनू गोटा मिल के रहबी तऽ नहीं हेतौ। इम्हर आ तऽ। कथी ये मरिया, तो अपने भर गांव से घूम के तो आइली। गे, हमरा से बेसी जे बजबी ना तऽ चूल्हा बका खोराटी लगा मुंह ताकि देबो तोरा, बुझली? सुनै छियै, सुनै छी मतारी के बात? आब कहला ने मुंह में बकार हब। एकर ती पुतोह के लक्षण छै एकरा। बेटा, तू अपने हमरा कही मरा तऽ छै एकर ती लक्षण पुतोह का। आई गए, जब माय तू हमरा जोरे झगड़ा करै छै बड बढ़िया, तू माय जोरे केला झगड़ा करऽ लगले? फेरो हमरा बोल न, जे कह के से हमरा कह। हाँ, तो वही तो गलती हम कैले छी जहां जोरे बियाह कर ले। तू दुनू गोटा जे कर्म करे जाय जो, कटि के मरे जाय जो, हमरा दुनू में से कोनो मतलब नहीं छौ। जो हट। ये काकी, एना कैला बजै छी अहाँ? गे, बजबो कैला ने, एक रति पहिरे ओढ़े लए दऽ दै छै तऽ ओहिमे भात बक बेंग बनि जाइ छै, बुझली ने? बाहरो कनि देख की भऽ रहल छै से, बुझली कि नहि? ये काकी, हम समझली नहीं अहाँके बात। बिलटौआ बाहर में कथी कथी गुल खिलबै छै से तोरा नहि बुझल छौ? कथी? गे दैया, जेना लागै छै किछो नहि बुझै छै। साचो कहै छी, हम नहि बुझै छी काकी। गे, कुल कुमारी जे छौ, हाँ, ओकरा संगे लटा पटा चलै छै। हमरा घर वाला के? हाँ। ओहि दोचियाई के घर वाला विदेश रही तो ओकरा सौंसे दुनिया में छोड़ के हमरा घर वाला मिललै। तोरा हम बढ़िया बुझ के तोरा कहै लेलियै, बुझली कि ने? हे, तही से जानी मर्दबा हमरा फुसला वाला बाहर से सब बिना कुछ कुछ आन के दे दो आ ऊपर का प्रेम देखा दो। देखलियो, एते सामान झोरा में कस कऽ चुप सन घर घुसि गेलै। कैसे ओते लेट से अबैत रहल छै? हमरा कहै छी जे हमरा काम छल। देखी, हम जाइ छियौ, तोरा भलाइके बात कहि देलियौ। हमरा झगड़ा लगबैके आदत नहि अछि। हमरा जे मनमे रहैए हम सीधा आदमी कहि देलियौ। अब तू जा। रे बजर कसबा बिल्टुआ, तोरा कथी के कमी केलियो जे दोसर मौगी के मुंह तू देखले रे? लड़की देख बौआ, ननद भौजाई में केकरा मिल रहलै आ कोन भौजाई अपन ननद के उझेल के दऽ देलकै? हे, हमरा भौजाई बारे में ओना ना बोलू काकी। तोहर भौजाई के शिक्षा हमरा नहि नीक लगै छै। हमर भौजाई अहाँ के कथी कैलक हन? तोहर भौजाई के देखलियौ बिल्टुआ संगे खेला बेला करे। बिल्टुआ भैया जोरे? हाँ, झूठ जे कहबो तऽ ई आँखि बैस जाय हमर। माँ ये आ हमरा तऽ नीक बात कहलियौ, आब तू जे बुझ, खराब बुझ चाहे नीक बुझ। वो तो भैंसुर लगतै ओकरा जोरे राम। ये हाँ। सब दिन अहाँ सर पर आबि दै छी ने हमरा। हाँ। आइ अहाँ के हम देब, चलू ने सच घर में देब। जा ए ए कोन सरप्राइज छै? रे बाजार खसुआ, हम बड खराब छियै। कखन कहली? देखावटी प्रेम करैत रहै हमरा जोरे। जा देखावटी प्रेम कथी भेलैया? फुलकुमारी झरकली बड़ सुथर लगै तोरा। क्या? लाली लिपस्टिक पाउडर लग जाइत रहै छै ओकरा घरे। फुलकुमारी तोरा जा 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 ओकरा जोरे ए रबर वाली भागो ओकरा जोरे बाप रे भागो लगै छै, केना बजै छियै? हमरा के कहलक हम रबर वाली? मार जाओ मार जाओ, एहन साई तऽ बिना साइये के रहब। कहै त छी जे कहाँ ककरो साथ हमर चक्कर है, कोनो फुलकुमारी संगे। चुप बजर खसुआ, सुन ले बात के तू साबित कर जे तोरा ओकरा संगे चक्कर नहीं हो, नहीं तो घर में आग लगा देबू हम। तू हमर प्रेम देख ले, तू हमर क्रूरता नहीं देख ले, अभी तोरी नहीं देख ले, नहीं देख ले। अहाँ के तऽ भौजियो कहते लाजे लगे हबो हमरा। एना केना बजै छी बौआ? ई एना केना बजै छियै? कथी भेल हमरा से? अहाँ से कथी नहीं भेलियै से कहू ना। उहे तऽ कहू खोल के, हम ना बुझी छी। पूरे गांव में हल्ला हबा आ अभी बोली हबा कथी भेलक ह? हम कोन गलती कैलियै? अहाँ के बिल्टुआ भैया जोरे खेलना बेला चली हबा, अहाँ अभी हमरा तर सत्ती सवित्री बने। केहन बात करै छी गोरकी? आँय, उ तऽ हमर भैंसुर लगतै, ओकरा देखी तऽ माथा पसारी लै छियै। लोग के देखा के माथ पर सारी लै छियै। पूरे गांव टोला शोर हबा अहाँ के दुनू के बारे में। हाँ, आब मन शांत भऽ गेलो। सबके घर में उड़ी बीड़ी लगा देलियै, आब बुझाइया खाना हमर पचि जेतै। नहीं तऽ ई सब हमरा बेटा पुतोहु देख कऽ कते हंसैत रहए, आब तऽ अपने अपने में सब हंसतै, हमरा के हंसतै? हंसतै कोइ? नहीं हंसतै। ढोलपुर वाली के सब चिन्हबे नहि करै छै। ए सब खेलते तो रचे छी ना बुढ़िया, आब तोर पोल खुलनौ सबे के घर में जा गेलिए से छी। कथी मुँह ठेकिया बिची जे गलती कैले बा मतारी जे कहे आयल, हम कहैत रहै छी तऽ पतियाइत न रहै छी कि हमर माय नहीं होती दोसर कोई के होती देखे ने। पहला उ बात सब छोड़ू, जेकरा घर में झगड़ा लगैलक ह पहला उ चलू सम्हार के अबै छी। चलू ने तऽ मुँह ठेकिया बिची। वाह ओनी बैठल रहो दुकान ल। चल। सब चीज तऽ बड़ नीक, हमरो पुतोहु सब जे सुधरि जैते ना तऽ बुझतियै सबके घर बर्बाद भऽ और गेलै। तोहर पुतोहु सुधरि जेतै तऽ केना नहीं होतौ, दोसर के लेकिन बिगाड़ दही। अहाँ सुनू ना, पहले अहाँ अपने सुधारू आ तब हमरा सुधारब, बुझली? तोहर मुँह एते तऽ मुँहे झाड़ि देबौ तोरा हम। आब हमरा ठुनका न चलाबे आउ, बुझली? भर मारबै केकरा मारही तऽ कनी तू अपन गलती करै छी तऽ एको बेरी कहै छियै? कथी गलती तू केलियै रे? केना कर मोल वाली के झगड़ा लगेलियै से कहत? केकरा? तू झगड़ा लगेली? तू ओकर चाइले ओने छै ताहि दुआरे लगा के एलियै हँ। आ एगो रमौले वाली के ना भर टोला ही झगड़ा लगाबित होता है। गे तोरा कथी बुझाइ छौ? साउस सने बात करै छी, तोही हमर साउस छी। आ बस ओहन बात बोल ना सकै छी बुढ़िया है। पहले देखै छी उल्टे चोर कुतवाल के डांटे तेहन पैर नहीं कर, सब चीज हमरा सबके पता है, बुझलिए? हाँ। आराम से अपन गलती के महसूस करा, चल ओकरा सुन घरे। कथी ले जाऊ? जो तू सब जो, हम नहीं जेबै। तऽ नहीं सुनै छियै। चुप चली चलू, ओते बकवास न छोड़ू। हां चलू। भैया विदेश रह त अहाँ रास लीला करबी नै। आ ये गोरकी जे से केना बोलै छी, जे आबे मुँह में से बोले लगी छी। हम जे है से बजै छियै। आ ये गोरकी कथी लागी फुलकुमारी दीदी से अहाँ झगड़ा करै छियै? कहमा ओइ दुनू के चक्कर चली छी कहू त? से बात अहाँ अपना सास से पूछू ना। हाँ ई बात हमरा आगे से पता रहले कि बुढ़िया न बड़का बबाली होइबे कर। के माई के जे सही बात से कही ना, नहीं है लड़ा के ओकरा खून करवा दिए या तब कहिए कही ना। गे गोरकी असल में बात ई छै। तू हमरा मारबे मौगी? तू हमरा मारबे? आ ना, आ एक बाप के बेटी छै त हाथ लगा के देखा हमरा। तू तहु एक बाप के बेटा छै ना त हमरा पीट के देखा। देखबियो के? चोर ऐसी नजर मार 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 ना। मारबो तू कनी लगा तब देखबै छियो। तोरा कथी भेल? तोरा से हम डराइ छी? हम डराइ छी तोरा से? ओ बाहर चल। पहिले इज्जत करै छली हुआ तो इज्जत रखने नहीं छे, दोसर मौगी जोरे फंस के इज्जतदार बनी छे। ये रे मोल वाली दीदी रुको रुको, अहाँ तो अपन घर बर्बाद क लेब। क लेलकै की? जखने दोसर मौगी लग गेलै ती घर घर नहीं रहि गेलै आब। ये कोनो मौगी तर न गेली, बेकार में सब ओकरा फंसोबी छै। आ ये ढोलपुर वाली काकी इहे फुलकुमारी जोरे फसल की नहीं? बोली ना झगड़ा लगैले छियै त। हे कनिया, बिलटौआ बौआ ककरो से नहीं फसल छै बुझलह। हम एकटा बात तोरा कहै छियै, गाम घर में हम घूमै छलियै ने तऽ बुढ़िया सब तोहर सबके बड्ड बड़ाइ करै छलै, रमोल वाली कनिया कते नीक छै, फुलकुमारी कनिया कते नीक छै, मगर हमर घर में हमर कनिया हरदम हर हर खटखट करैत रहै। तब हम कहलियै जखन एकर सबके बड़ाइ करै छै, हमर पुतोहके बुराइ करै छै, तऽ एकरो सबके हम खराब बना दै छियै, ताहि दुआरे तोरा झूठ बात हम कहलियै। आ ये काकी अहाँ के बेटा पुतोह में त रात दिन कटरा कटरी होइए, एकर मतलब कथी? अहाँ दोसरो के घर में कटरा कटरी करबै? करा देली ना, घर वाला पर हम चैला उठैली, घर वाला के मारली त क लेली ना हम। ई बुढ़िया त हेबे करै चुगली, हमरा दोनों प्राणी में मेल न होय दै छै, ई चुगलपन करैत रहै छै। देखी त कते बड़का बवाल खार बगले तोरा हो जैसा। आइ दिन से तोहर एको गो बात नहीं मानबो हम दुनू को, एकदम बढ़िया से रहब खुशी से। हे कनिया, हम जे करलियै ओहि ला हमरा माफी कर बेटा, तो तहु सब माफी कर। आइ दिन के बाद एहन झगड़ा नहीं लगेबै। बिलटौआ तू बेसी कऽ के माय के माफ कऽ दिहे, हमरा माय समझ के माफ कऽ दिहे। घर के खंभा माई होइ छै आ तोही ने ठीक रहबही, घर में कोई ठीक रहतै? अपना घर त अपन घर, तोरो पड़ोसा के ठीक नहीं रह देलही तो। देखू ढोलपुर वाली काकी, बूढ़ पुरान होय है उ सबके जोड़ के रखी, तोड़े नहीं है, तो एहन गलती अहाँ दोबारा नहीं करब। लेकिन चलू अहाँ के गलती से अहाँ के घर सुधरि गेल ने, हमरा खुशी लागल। ठीक छै चलो चलो चलो। ये सुनू ना। हम नहीं सुनै छी, जाओ। हमरा से गलती भ गेलै, हमरा माफ कऽ दू। तब कहै छी दोसर के बात कहियो नहीं करी। एना चला चला मारलियै हमरा। अब हमरा चित में अहाँ दोसर गोरा ल जेबी त हमरा कते बड़का आगि लगती। ई प्रेम है, ई झगड़ा नहीं है। हम नहीं जेबै कतौ। हमहूँ नहीं मारब।